ज्यादा कड़क धूप में टावर पर चढ़ल छथिन, ओ एते ज्यादा ऊंचाई पर, और हिनकर की मांग छै से किनको नहि पता छै। प्रशासन एहि के ऊपर काम कर रहल यऽ, कार्यरत यऽ। हुनका घर के पीछे जाके देखियौ ग, हुनकर की मांग है से हुनका घर के जाके पीछे हुनका देखियौ। पूरे बिहार का यही नौटंकी, ऐसा ही नौटंकी बनाया हुआ है। कोई साला बिजली पे चढ़ता है तो कोई मादर चौथ पोल पे चढ़ जाता है। ये क्या कोई टावर ये किस कारण से चढ़ा है? छौरी के लिए। हाँ, सही बात है ना? नहीं पता यहाँ पे। हाँ, तो उससे पूछिए, उसको बुलाइए, उसको नीचे उतारिए, उससे पूछिए तुम बहन किस बात से चढ़ा ऊपर है? आपको नहीं पता? तुमको मम्मी मारा है कि बाप मारा है? आप यहाँ के स्थानीय लोग हैं ना? अरे हम स्थानीय लोग ही हैं यहाँ के। आपको नहीं पता इनका क्या मांग है? इनका हम इसको पहचानते, इसको उतारिए, इसको पहले 10 बेल्ट मारेंगे तब पहचानेंगे इसको, ये कौन है। पहले उतारिए ना पहले आप। हमर नाम भेल रामदेव शर्मा। की स्थिति छै? एकरा जे छै से अपना घरक कोनो लड़ाई छै आपसमे, उएह कहै छै जे हमरा आपसमे जे छै से समझौता करऽ दिअ तऽ हम उतरि जायब। अच्छा, कखन से छै एहि पे टावर? ई छै कम से कम 3 घंटा भऽ गेलै एकरा चढ़ला। कते साल के छै? ई छै करीब उएह 32-33 साल के छै। प्रशासन से अहाँ सबके की मांग है? उएह मांग छै जे कोनो तरह उतारि दे आप एकरा, तकर बादमे न्याय मिल जाय एकरा लड़का के। अच्छा, प्रशासन कते काल पहिले एलै? करीब 3 घंटा पहिले। अच्छा, हुनका तरफ से काम चलि रहल छै? काम चलि रहल छै। अच्छा, अहाँ सब संतुष्ट छियै? हमसब संतुष्ट छियै प्रशासन से जे काम में लागल छै। प्रक्रिया बताइए ना, आपको नहीं पता प्रक्रिया चला? क्या, अभी उनसे बात करने का प्रयास किया जा रहा है। उनकी क्या मांग है आपको नहीं पता? ये नहीं, अभी मैं जस्ट मैं आई हूँ, उनसे बात हो जाए ताकि उनको क्या दुविधा, मतलब किस दुविधा में है वो, क्या परेशानी है, उसके अकॉर्डिंग हम लोग समाधान निकालेंगे। ठीक है, करिए। उनसे बात करने का हम लोग प्रयास कर रहे हैं अभी। बिल्कुल बिल्कुल, कीजिए। तो देख रहे, देख सकै छी अहाँ सब जे सी ओ मैम छथिन, ओ अपना तरफसँ पूरा तरहसँ प्रयास कऽ रहल छथिन, कऽ रहल छथिन हुनका उतारैके लेल। अनाउंस भऽ रहल छै, देख सकै छियै। प्रशासन अपना तरफसँ लगातार प्रयास कऽ रहल छथिन, अथक प्रयास कऽ रहल छथिन, मुदा ई व्यक्ति जे छथि से समझैके नामे नहि लऽ रहल छथिन। जे छै से हरेक जगह टावर पर चढ़ै छथिन, देखियौ गाछ पर चढ़ै छथिन, देखियौ पोल पर चढ़ि जाइ छथिन। मतलब अपन मन, अपन बात के मनवाबै के लेल कुछो करे ला तैयार भऽ जाइ छथिन, सीधा आत्महत्या। हाँ, एते ज्यादा भीड़ लागल छै, एते ज्यादा भीड़ लागल छै, प्रशासन आयल छै, मुदा एतऽ कुछ भी नहि फर्क पड़ि रहल छै। एतुका की स्थिति बनि रहल छै प्रशासन तक के नहि पता छै जे हिनकर मांग की छै। ई सुबह 8 बजे से, सुबह के 8 बजे से एखन तक चढ़ल छथिन। एखन 2:30 बाजि रहल छै करीब, मतलब बुझि सकै छी अहाँ 4 घंटा, 4.5 घंटा, 5 घंटा हो जा रहल यऽ, लेकिन एहि पर कोनो सुनवाई नहि भऽ रहल छै एखन तक। प्रशासन आबै। हम छी राजा बाबू ठाकुर और अहाँ सब देख रहल छी आरबीटी न्यूज मिथिला। आइ हम उपस्थित छी बहेड़ी थाना क्षेत्र के अंतर्गत आबै छै ई हावीडी गाँव। ओहिमे देखियौ अपन बिहारमे लगातार जे छै से टावर पर चढ़ैके मामला सब सामने आबैत रहै छै। हावीडी गाँवमे फेरो से देखियौ एगो व्यक्ति जे छै से टावर पर चढ़ि गेलै हन और पूरा तरहसँ अफरा दफरी के माहौल छै। ग्रामीण वासी, एतुका जे स्थानीय लोग सब छथि, हुनका सबके अहाँ देख सकै छियै पूरा तरहसँ मतलब एकदम से परेशान छथिन एकरा लए कऽ। और प्रशासन के गाड़ी से छै से आबि चुकल छै, स्थान पर मौजूद छै और देख रहल छै हिनकर व्यक्ति के की मांग छै, स्थिति। अयो हम अभी अभी एखन तुरंते एलहुँ हन, समस्या हमरा। और अहाँ सब देख सकै छियै प्रशासन आबि चुकल छै, प्रशासन से बात करै छी। अहाँ सब देख रहल छी चारू तरफ लेकिन लोक जनता कते भीड़ छै और अहाँ देख रहल छियै एतुका स्थिति। बड़ा अधिकारी आबि गेलखिन हन, हिनका से बात करब। हटियौ तऽ कनी बात करोगे? एक है इसीलिए वो ऊपर चढ़ गया। यहाँ के स्थिति, यहाँ के स्थानीय लोग बता रहे हैं कि जो इनको कोई केस वेस का कोई केस उस नहीं है, सब कॉम्प्रोमाइज हो गया। सब कॉम्प्रोमाइज हो गया। ये कब से है अभी तक? है? ये कब से है? 9 बजे से। 9 बजे से। प्रशासन अभी आए हैं? नहीं, 2 घंटा पहले आया। अच्छा, इनका क्या आगे क्या सर, आपका आगे का क्या रहेगा काम? हम लोग प्रयास कर रहे हैं उतारने का। अच्छा, आपको क्या पता चला है, क्या हुआ, इनका क्या मैटर है? बात कर रहे हैं। अच्छा, करिए। कोनो लड़की गाछ पर चढ़ल छै। लड़की नहीं। तऽ अहाँ देख सकै छियै जे एतुका जे छथिन प्रशासन, ओ गामके मुखिया जी से बात कऽ रहल छथिन जे आखिर की मैटर छै। मामला के समझे के प्रयास में छथिन प्रशासन और ओहिके बाद कहै छथिन इनको उतारा जाएगा। और एतुका जे छथि से एतुका जनता छथिन, एतुका पब्लिक छथिन, स्थानीय लोग, हिनका से बात करब। अहाँके की पता छै एहिके बारे में? अभी हम एबे केलहुँ ने भाई। अहाँके की लागल, अहाँके की नाम भेलै? हमर नाम भेल रामदेव शर्मा। की स्थिति छै? एकरा जे छै से अपना घरक कोनो लड़ाई छै आपसमे, उएह कहै छै जे हमरा आपसमे जे छै से समझौता करऽ दिअ तऽ हम उतरि जायब। अच्छा। हँ। कखन से छै एहि पर टावर? ई छै कम से कम 3 घंटा भऽ गेलै एकरा चढ़ला। कते साल के छै? ई छै करीब वएह 32-33 साल के छै। प्रशासन से अहाँ सबके की मांग है? वएह मांग छै जे कोनो तरह उतारि दे आप एकरा, तकर बाद में न्याय मिल जाए एकरा लड़का के। अच्छा, प्रशासन कते काल पहिले एलै? करीब 3 घंटा पहिले। अच्छा, हुनका तरफ से काम चलि रहल छै? काम चलि रहल छै। अच्छा, अहाँ सब संतुष्ट छियै? हम सब संतुष्ट छियै प्रशासन से जे काम में लागल छै। अच्छा, सब कहै छथिन जे हम एखन एबे केलहुँ हन, एबे केलहुँ हन। कि अहाँ पहिले से छियै कि अहूँ एखने एलियै? हमहूँ अभी एलहुँ हन। अभिये एलियै हन। अहाँ? हमहूँ अभी आबि अभिये एलियै हन। अच्छा, अहाँ? अभी आबिते। अभी आबिते छियै। अच्छा, अहाँ सब कखन से छियै तऽ? हम अखनी आबि बाबू मंदिर पर। अच्छा, अपना आबिते छियै। कखन एलियै? एखने एलियै? अखने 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 आबि। कखन से छियै? अखन 10 मिनट। कखन से छियै? अभिये से छियै। अभिये एलियै हन। अहाँ बड़ी देर से छियै कि यौ? अहाँ एतऽ स्थानीय लोग छियै की? ये मगर हम लोग को इतना जान जान पहचान नहीं हुआ है। आपको क्या, कब से आप देख रहे हैं इनको टावर पर चढ़े हुए? हम लोग 1 घंटा से देख रहे हैं। 1 घंटा से टावर चढ़ल छै, एना ही भीड़ छै। ओना ही भीड़ से देखन छै। प्रशासन की लागैया? प्रशासन अपन हमरा काम करै छथिन? हमर कोई नहीं यार, हम खुद दूसरा। अच्छा, कोनो बात नहि। अहाँके अपने नाम की भेलै? हमर नाम भगवान बाबू कुमार यादव है। इनका लागे की छै प्रशासन? इनका लेल प्रशासन से हम उएह गेल छलहुँ सुनै लए, तऽ कहै छै लव वाला कुछ चक्कर चलि रहल छै। लव वाला चक्कर कहै छथिन। बताबऽ जा रहल है 36-37 साल के छै। हँ यौ, उमर तऽ बहुत बुझाइ छै। अच्छा, देखै छियै। हँ, की भेलै? की नाम भेलै? उतरि जाय ला। हमर नाम चंदन भेल। अच्छा, अहाँके के छै तू? हमर दोस्त छी। अच्छा, पूरा तरहसँ अधिक से ज्यादा जनता जे छथिन से एखन एबे केलखिन हँ स्थानीय लोग, लेकिन ज्यादातर आदमी के इएह छै पता जे मतलब हिनका सबके एकर की मांग लए के, हिनका की लए के मांग छै, कई दुआरे टावर पर चढ़लखिन हन से ककरो नहि पता छै, ककरो नहि। एतुका प्रशासन एलखिन हन, ओहो एखन बाते सब कऽ रहल छथिन, हुनको पूरा तरह से नहि पता छै आखिर तऽ की स्थिति बनि गेलै हन। की भेलै अपने नाम? नहीं, हम नहीं बोल सकते। नहि बुझै छियै? अहाँ देख रहल छियै, जिनका से पूछि रहल छियै से सब एखन नया आबि रहल छथिन। हिनकर परिवार के परिजन सब जे छथि, परिवार के परिजन के तऽ हिनकर एगो पत्नी बताबऽ जा रहल यऽ जो एतुका स्थानीय लोक से जे हॉस्पिटल में छथिन एखन भर्ती, एते ज्यादा हुनकर तबियत खराब भऽ गेलै हन। और एतुका जे ई सब छथिन, कखन से छियै? हमे तऽ अखन तुरंते एबे केलहुँ। तुरंते एबे केलियै हन। अरे ई तऽ बाजिए नहि करियौ। और अहाँ देखे रहल छियै पूरा तरह से जनता के केओ किछु बाजै के कामे नहि करै छथिन। आखिर एतुका स्थिति की छै? की नाम भेलै अपने? की नाम भेलै? रामदेव यादव। की स्थिति छै एतुका? देखते छियै तऽ हम एहिमे की देख कहब। कखन से छै? करीब आब बस हिनका पब्लिक कहि रहल छै 9 बजे से है, आब हम 5 बजे, 5 बजे, 7 बजे, 7 नहीं 4 बजे से, ए, मतलब 12 बजे, 12 बजे से। नहीं, 12 बजे से। हाँ, 12 बजे से छै। 9 बजे के लमसम से। 9 बजे से। की एकर की मांग छै? अब की मांग है से तो यूट्यूब पर छोड़नी है, से तो जानबे करैत होबे कर। मांग की हेतै? लड़का लड़की मांग है। लड़का लड़की के तो कोई विषय ही नहीं है। विवाद की कहै छै? कुछ पब्लिके के जे जमीन उमीन के विवाद से ई सब होइ छै। अच्छा, तऽ अहाँ सब देख रहल छियै एतुका पब्लिक के कते ज्यादा एकदम से भीड़ लागल छै। परिवारजन जते भी छथिन ओ सब परेशान छथिन हिनका लए कऽ। बाकी हुनका देख जूम के करियौ तऽ एते ज्यादा कड़क धूप में टावर पर चढ़ल छथिन ओ, एते ज्यादा ऊंचाई पर, और हिनकर की मांग छै से किनको नहि पता छै। प्रशासन एहि के ऊपर काम कऽ रहल यऽ, कार्यरत यऽ। हुनका घर के पीछे जाके देखियौ ग, हुनकर की मांग है से हुनका घर के जाके पीछे हुनका देखियौ ग। ओतऽ हुनकर घर कतऽ छै? साफ पुबाई टोल में है, उनका घर पर पूरा जाके जनता देखियौ। एतऽ छै, हुनकर पूरा परिजन तऽ एतऽ छै ने? हाँ, तो लेकिन वहाँ के मांग की है से उनका घर पर जाके देखियौ। से एतुका स्थानीय लोग के नहीं पता छै। सब सबका मालूम है, लेकिन तो वो बोल नहीं पाता है। बोलिए ना तो क्या? उसके घर पे जाके जो है ने, सामने वाला जो है ने रोड नहीं बनने देता है। अच्छा। हाँ, इतना पानी के कीचड़ में जाता जा रहा है। अच्छा। हाँ, और उसका कोई मांग नहीं है, और दादागिरी करता है उसके साथ। अच्छा। हाँ। तऽ अहाँ सब देख रहल छी, हिनकर सब बतायल जा रहल यऽ कि हुनकर कोनो जमीनी विवाद के लए कऽ कोनो रोड सड़क नहि बनऽ दै छथिन हुनकर पड़ोसी, ओहिके लए कऽ हिनकर ई मांग छै जे पहिले ओ काम करल जाय, ओहिके बाद जे छै से ई उतरैके काम करथिन। बाकी प्रशासन तऽ अपन काममे लागल छथिन एकदमसँ। हँ हँ, बिल्कुल बिल्कुल। और एतुका स्थिति और किछु किछु जनता छथि, हुनकासँ बात करै छी। अपने नाम की भेलै? यही कहने के अकेला पूरा आदमी पूरा साम्राज्य खड़ा कर दिया है, देखियो हमरो कन देखा दहन एक बार, देखो कहाँ से कैमरा मैन घुमाओ मर गया। देख ही रहे हैं, आपको क्या इसके बारे में क्या लगता है? कोई महसूस मुझे नहीं हो रहा है इसके बारे में यार। आदमी अभी छिन्नू है तो वो हाँ? आदमी साफ के लिए में छिन्नू है। अरे प्रशासन काम कर रही है? कर तो रहा, प्रशासन तो आ रखा है अभी, वो अपने। आप यहीं के हैं? नहीं, हम तो दूसरे गांव से हैं, पर आइए। एतुका जते भी स्थानीय लोग छथिन से केओ भी बतबै के कोशिश नहीं करै छथिन। कि अहाँ सबके बारे में पता है? नहीं, हमें किसी नहीं पता है। नहीं पता है? नहीं। पता है अहाँके? नहीं पता है। किनको नहीं पता छै। पूरा तरह से भीड़ लागल छै और हुनकर मांग की छै से ककरो नहीं पता छै। प्रशासन आगाँ काम कऽ रहल छथिन, बाकी आप देख रहल छी आखिर की हेतै। नहीं नहीं, नहीं पता छै, किनको पते के काम नहि छै। आखिरकार देख रहल छै प्रशासन द्वारा जे छै से काम भऽ रहल यऽ और उतारै के पूरा तरह से प्रयास चलि रहल छै। सर, कुछ नहीं हो रहा है क्या? प्रयास कर रहे हैं, देख नहीं रहे प्रयास। प्रयास कर रहे हैं। प्रयास केला से नहि हेतै। एतऽ जे छै से मानि लिअ जे दू आदमी चढ़ियौ ऊपर, बात करियौ लग में जाके, किछो नहि हेतै। जंप कर देतै, अखने कूदि जेतै तब, आ जखने कूदि जाए। क्या लगता है, प्रशासन से भी हैंडल नहीं हो रहा है? अभी तक तो नहीं हो रहा है। मात्र एके गो सिपाही एतऽ आयल छथिन और तक केओ देखाई नहीं। सिपाही तो उधर भी है, उस साइड भी है, 3 गो 4 गो सिपाही है। हाँ, मगर अभी तक कोई उम्मीद नहीं दिख रहा है इन लोगों से। जो आपस में जैसे वो कोई बात करना चाहता नहीं, एक आदमी ऊपर चढ़ के बात करेगा ना प्रशासन, तभी तो बहुत ज्यादा ऊंचा है। बताइए, यहाँ पे ये टावर है, यहाँ पे कोई सेफ्टी का यूज नहीं किया जा रहा है? कोई सेफ्टी नहीं है। देख रहे हैं प्रशासन यहाँ पे काम कर रहा है, दिया जा रहा है, लेकिन वो वहाँ पे कोई सुन नहीं रहे हैं। यहाँ पे ये लगातार प्रयास कर रहे हैं, लगातार प्रयास कर रहे हैं। यहाँ पे इतना ज़्यादा इलेक्ट्रिक मैकेनिज्म है आ ओहिके बावजूद एतऽ कोनो सेफ्टी के यूज नहीं कयल छै। देखियौ जखन मन तखन केओ कतौ चढ़ि रहल छै, केओ कतौ जा रहल छै। बच्चा सब देखियौ एना कांटा में छै, पूरा तार लागल छै। हिनका एखन जे ई घायल भऽ जेतै तऽ के जिम्मेदार हेतै, बताउ सर। आपको क्या लगता है, यहाँ पे कोई सेफ्टी का यूज नहीं किया जा रहा है? कहीं पे भी कोई पब्लिक आता है, यहाँ पे इलेक्ट्रिकिज्म मैकेनिज्म है और फिर भी कोई सेफ्टी नहीं है, क्या कहना चाहेंगे? जिसके बारे में हम थोड़े कुछ कहेंगे, इनसे पूछिए ना जनप्रतिनिधि से। बताइए सर, आपके गांव में ये ऐसा स्थिति है यहाँ का टावर का, बताइए इससे कितना जनता को घायल हो सकता है कभी भी? अभी कहाँ है कुछ? हाँ? यहाँ पे इलेक्ट्रिक मैकेनिज्म है, आप सब लाइन लाइन सब बंद करवा दिए हैं। हाँ? बिजली बंद करवा दिए। इस पे आप ध्यान, ठीक है। क्या स्थिति है अभी? अभी देखो उससे बात हो रहा है, उसके बाद ही ना कुछ कहा जाएगा। प्रशासन बल आपके पक्ष में है? हाँ हाँ हाँ, काम कर रहे हैं। हाँ हाँ। चलिए देखिए यहाँ पे दल बल आए हुए हैं, काम कर रहे हैं। सीओ मैम आ चुकी है यहाँ पे, सीओ मैम है, उनसे बात करेंगे। थोड़ा साइड हो जाए। उसमें चलिए, उसमें थोड़ा भीड़ हटेगा। देख रहे हैं सीओ मैम आ चुके हैं और इनसे बात करने का प्रयास करेंगे और यहाँ की जो स्थिति है वो जानने का कोशिश करेंगे। मैम क्या मिला है सर? अभी हम आए हैं, मुझे जांच करने दीजिए उसके बाद। अच्छा, तो जांच कर रही है मैम, बोल रही है जांच कर सकते हैं, अभी दिखाते हैं। दिखा ना उधर। मम्मी थी यहीं पे, बात किए उसके बाद फिर कहीं चले। मम्मी से बात की वो? हम बात किए थे और उससे तो नहीं बात हुई। चढ़ेंगे तो चढ़ जाएंगे, चढ़ जाएंगे और कूद जाएंगे। कब से हो रहा है? आप लोग जब से नहीं आए तब से यही हो रहा है, कोई चढ़ेगा कहीं कूद गया वो दिक्कत हो जाएगा ना। उसको अनाउंस अनाउंस हटो, साइड हो जाओ, साइड हो जाओ। सर आपकी तरफ से क्या प्रक्रिया हो रही है? हाँ, आ चुकी है, आ चुकी है। मैम क्या प्रक्रिया बताइए ना, आपको नहीं पता प्रक्रिया चला? क्या, अभी उनसे बात करने का प्रयास किया जा रहा है। उनकी क्या मांग है आपको नहीं पता? ये नहीं, अभी मैं जस्ट मैं आई हूँ, उनसे बात हो जाए ताकि उनको क्या मतलब किस दुविधा में है वो, क्या परेशानी है, उसके अकॉर्डिंग हम लोग समाधान निकालेंगे। ठीक है, करिए। उनसे बात करने का हम लोग प्रयास कर रहे हैं अभी। बिल्कुल बिल्कुल, कीजिए। तो देख सकै छी अहाँ सब जे सीओ मैम छथिन ओ अपना तरफ से पूरा तरह से प्रयास कऽ रहल छथिन, हुनका उतारै के लेल अनाउंस भऽ रहल छै, देख सकै छी। आपके लिए सीओ मैडम आई हुई है, आपसे बात करेगी, आपका समस्या का समाधान होगा। आप नीचे आइए। हम फोन किए थे, देखिए किसी को फोन आएगा। पब्लिक का चारों तरफ हो ना, तुम देख रहे हैं मैम। इधर भी। बात कीजिए, बात कीजिए। नीचे कोई फोन पे बात कर रहा है उससे मस्जिद से। देख रहल छियै लगातार बिहार में एहन तरह के केस आबि रहल छै। लगातार हर केओ अपन काम के मनवाबै के लेल टावर पर चढ़ै छथिन। आखिर प्रशासन के कतेक ज्यादा दिक्कत के सामना करऽ पड़ै छै, अहाँ अंदाजा लगा सकै छियै। पूरा तरह से कोनो भी कानूनी व्यवस्था के आब ई सब हाथ में लेके काम करै छथिन। कानून के तरफ से यदि कोनो भी दंड या स्वीकृति नहि मिलै छै, दंड मिलै छै, स्वीकृति कोनो भी काम के हुनका एवज में नहि मिलै छै, तऽ ओ सीधा अपन आत्महत्ये के धमकी दै छथिन। आत्महत्या पर मजबूर भऽ जाइ छथिन, टावर पर चढ़ि जाइ छथिन, तऽ किछु से किछु मतलब प्रशासन के पूरा तरह से विवश कऽ दै छथिन अपन बात मनवाबै के लेल। से अहाँ सब देख सकै छियै। अहाँ देख रहल छी अहाँ सब पूरा तरह से जनता के कते भीड़ लागल छै। एतऽ अधिकतर जनता के इहो नहि पता छै स्थानीय लोक के आखिर हुनकर मांग की छै। प्रशासन हुनका से कांटेक्ट करे के कोशिश करे छै, मुदा ओ फोन उठबै के कामे नहि कऽ रहल छथिन, फोने नहि उठा रहल छथिन। तें प्रशासन अपना तरफ से लगातार प्रयास कऽ रहल छथिन, अथक प्रयास कऽ रहल छथिन, मुदा ई व्यक्ति जे छथि से समझे के नामे नहि लऽ रहल छथिन। चढ़ि गेल हन लड़का एगो ऊपर। अच्छा, की कारण छै? कहै छै कि हुनका पर कोनो झूठा केस भए गेलै हन। अच्छा। ओ जमीन विवादी लऽ कऽ, ओहि लऽ कऽ ओ परेशान भऽ कहै छै हमरा पर झूठा केस देलक हन, हमरा से मारि पीट कर रहल यऽ घर पे आबि कऽ, ऐसे हम परेशान भऽ गेलहुँ हन। अच्छा, बस इहे बात छै। इएह बात के लऽ के परेशान छै। हाँ। सीओ मैम से बात भऽ रहल छै? हाँ, सीओ मैम से बात भए रहल छै। की लागैया? समस्या के समाधान हेतै। की लागैया प्रशासन नीचा उतारि सकै छै? आब देखियौ की हेतै, लागि तऽ नहि रहल यऽ। सीओ मैडम आब खुद बात करै छथिन। अच्छा, अहाँ की कहऽ चाहबै जे ना मतलब अपन कोनो पर्सनली विवाद के लए कऽ कानून का सहारा मतलब मजबूर कऽ दै छै? हाँ, जब आदमी मजबूर होइ छै, कोई सपोर्ट में नहि उतरे है, तब तऽ ई सब मुद्दा तऽ उठबे पड़ै छै ने। अहाँ की कहबै? हम की कहबै, पुलिस प्रशासन के एहि पर ध्यान दै के चाही कि झूठा केस है कि सच्चा है, इंसाफ मिले के चाही। लगातार बिहार में जे छै से एनाही टावर पर चढ़े के केस आबै छै, ओहि पर की कहबै? आब आम आदमी जकरा नहि पहुँच छै, नेता सब, पुलिस सब, प्रशासन सब, ओ तऽ इहे मुद्दा उठेथिन ने। ओ तऽ लास्ट में आखिरी इहे होइ छै, या तऽ जान दऽ दै छै या तऽ किछु करथिन आगाँ बढ़ि। अहाँके पता है कते क्लास छथिन? 4 घंटा भए गेलै हन, 8 बजे से। 8 बजे से? हाँ। बतैयौ, अहाँ सब देख सकै छियै एगो नॉर्मल आदमी जे छथिन हुनका केस के लए कऽ कोनो विवाद छै, जाहिके कारण टावर पर चढ़ल छथिन। खुलासा एखन ई भऽ रहल यऽ स्थानीय लोकसँ। बाकी आब जे छै से सीओ मैम के बात कम्प्लीट हेतै की हेतै देख रहल छियै। जखन ओ बात कम्प्लीट करथिन तखने किछु भऽ सकैए। 50 बेल्ट मारेंगे बेटी चोद को। आप कौन हैं? हम कोई भी है, मेरा परिचय नहीं लीजिए। उसको उतारिए, हम चढ़े ऊपर। प्रशासन आई हुई है। प्रशासन को छोड़िए ना आप, हम चढ़े ऊपर, हम चढ़े ऊपर। पूरे बिहार का यही नौटंकी, ऐसा ही नौटंकी बनाया हुआ है। कोई साला बिजली पे चढ़ता है तो कोई मादर चोद पोल पे चढ़ जाता है। ये क्या कोई टावर किस कारण से चढ़ा है? छौरी के लिए। हाँ, सही बात है ना? नहीं पता यहाँ पे। हाँ, तो उससे पूछिए, उसको बुलाइए, उसको नीचे उतारिए, उससे पूछिए तुम बहन चोदवा किस बात से चढ़ा ऊपर है? आपको नहीं पता? तुमको मम्मी मारा है कि बाप मारा है? आप यहाँ के स्थानीय लोग हैं ना? अरे हम स्थानीय लोग ही हैं यहाँ के। आपको नहीं पता इनका क्या मांग है? इनका हम इसको पहचानते, इसको उतारिए, इसको पहले 10 बेल्ट मारेंगे तब पहचानेंगे इसको कौन है। पहले उतारिए ना, पहले अरे प्रशासन उतारने का ही काम कर रही है, उनसे कांटेक्ट कर रही है, बात कर रही है सीओ में। क्या कहना है आपको इसके बारे में? हम तो यही कर रहे हैं। आप कहाँ से हैं? हम आरबीटी न्यूज मिथिला से। और चलिए बहुत अच्छी बात है। हाँ। लेकिन ये उतरेगा कैसे, हमको ये बताइए। तो दारू पिया हुआ है हमको पता है। अच्छा, हमको कौन बाबा जी है पूरा तो गायन मरबे बाबा है, चढ़ले हन कथी ला से कहो। पकड़ दिया तोर भैया। हाँ, झगड़ा क्या स्थिति, क्या क्या इसको जो है सुरेश यादव संग उसको लफड़ा हुआ था, ठीक है ना? उसी के साथ में हुआ है, जो किया है मुझे मालूम पूरा नहीं है। कन्या कत है? घर पर है। तो उसको बुला हम आगे बतेने रहो, सीओ मैम हुनका से कांटेक्ट करे के बात करे छलखिन, की हुनकर मांग छै। आब देखे छी, पूछे छी जे बात भेलै तऽ की खुलासा भेलै हन, पूछे के प्रयास रहते हमेशा। अभी कुछ नहीं हुआ, वो बात नहीं कर रहे हैं, बात किया जा रहा है ना वहाँ पे। आप लोग वेट तो कीजिए कम से कम। 4 घंटा से ऐसे ही है, 8 बजे सुबह से। हम कितने बजे आए हैं? आप अभी 1 घंटा पहले आए। 1 घंटा? आधा घंटा हो चुका है, 10 मिनट हुआ है। अच्छा, आप हमको बात तो करने दीजिए, बार बार आप ही आ जा रहे हैं तो कैसे होगा? वो तो कांटेक्ट ही नहीं कर रहे हैं। नहीं, वो उठा नहीं रहे, नहीं उठा रहे फोन। अच्छा, देख ही रहे हैं आप लोग, पूरा प्रशासन के जरिए एकदम पूरा काम किया जा रहा है। पूरा तरह से प्रशासन सक्रिय छथिन और अपन तरफ से काम कर रहल छथिन पूरा तरह से, लेकिन आब फोने नहीं उठबै छथिन तऽ आखिर केना मामला के शांत हेतै, केना नीचा उतरतै, समझ नहीं आबि रहल छै। एतऽ स्थानीय लोग, स्थानीय लोग से सबटा से बात केलो रहे। स्थानीय लोग ज्यादातर कहै छथिन जे जमीनी विवाद छै, ज्यादा आदमी कहै छथिन जे किछु अफेयर उफेयर के चक्कर छै, मतलब स्थानीय लोग के ई सब मानता छै। बाकी पूरा पुष्टिकरण एखन तक एहि बातके नहि भेलै हन। सीओ मैम जे अधिकारी आयल छथिन, ओ हुनकासँ कॉन्टैक्ट करैके कोशिश करै छथिन, लेकिन हुनकासँ कोनो सम्पर्क नहि बनि पाबि रहल छै, ओ फोन नहि उठा रहल छथिन ककरो। पूरा तरहसँ ई प्रशासन जे छै से पूरा तरह से काम भऽ रहल छै। बिल्कुल बिल्कुल पूरा तरह से ये लोग अपना जितना है प्रयास कर रहे हैं, प्रशासन तो प्रयास कर रही है। जो है ना, प्यान में बुखार लग गया। प्रशासन पूरा तरह से अपना कार्य कर रही है, लेकिन कुछ हो ही नहीं रहा। बताइए आप लोग, पूरा तरह से देख सकते हैं कितना ज्यादा जनता का भीड़ लगा, कितना स्थानीय लोग सक्रिय है, लेकिन किसी का बात सुनने के लिए राजी नहीं है। ये इनका बच्चा कान रहा है, बीवी परेशान है, बीवी का तबीयत खराब हो चुका है, पर इनको कुछ समझ ही नहीं आ रही है, नीचे आने का काम ही नहीं कर रही, ना ही संपर्क बना रही है। होता तब ना वो अपनी मांग रखते तो सीओ मैम कुछ काम करते। सीओ मैम अपना काम करने वो तब से उसको फोन कर रहे हैं, लेकिन फोन नहीं उठाया जा रहा है। बताइए बिहार की स्थिति कैसी है, यहाँ का जनता। इस सब का कारण है नरेंद्र मोदी, इस सब का कारण है नरेंद्र मोदी। अच्छा, क्या क्या कहना चाहेंगे? इसका कारण नरेंद्र मोदी है। हाँ, इसका कारण नरेंद्र मोदी। क्यों, क्या आपको ऐसे क्यों लगता है? अरे सब तो यही यही बोल रहे हैं यहाँ पे, इसका कारण नरेंद्र मोदी है। देखिए वहाँ जाके आप देखिए क्या हुआ, देखिए आप जाके वहाँ देखिए, आप जाइएगा, हाँ, बोल तो रहा है, लटिएगा। सही बोल रहा है उसका, ये लड़का सही बोल रहा है। क्या जाते विवाद है? विवाद सामने वाला रोड नहीं, बिहार सरकार का रोड है, बनने नहीं देता है। बोल रहा है जब तक मैं जिंदा रहूंगा तब बनने ही नहीं दूंगा। वो अपना पावर का उपयोग कर रहा है। वो हाँ, पावर उसका फुल है। इसलिए परेशान। हाँ, तो प्रशासन उनसे यदि संपर्क बनवा चाहे तो क्या नहीं बन रहा है? प्रशासन साथ ही नहीं देता है, इसके लिए कोई मुंह जाम कर देता है, बस बात खत्म है। आदमी क्या करे, क्या करेगा? चढ़ा फिर कल परसों कोई और चढ़ जाएगा, क्या नियम है? लगातार जे छै से हर एक जगह टावर पर चढ़ै छथिन, देखियौ गाछ पर चढ़ै छथिन, देखियौ पोल पर चढ़ि जाइ छथिन, मतलब अपन मन अपन बात के मनवावे के लेल कुछो करे ला तैयार भऽ जाइ छथिन, सीधा आत्महत्या। हाँ, एते ज्यादा भीड़ लागल छै, एते ज्यादा भीड़ लागल छै, प्रशासन आयल छै, मुदा एतऽ कुछ भी नहि फर्क पड़ि रहल छै। एतुका की स्थिति बनि रहल छै प्रशासन तक के नहि पता छै जे हिनकर मांग की छै। ई सुबह 8 बजे से, सुबह के 8 बजे से एखन तक चढ़ल छथिन, एखन 2:30 बाजि रहल छै करीब, मतलब बुझि सकै छी अहाँ 4 घंटा 4.5 घंटा 5 घंटा हो जा रहल यऽ, लेकिन एहि पर कोनो सुनवाई नहीं भऽ रहल छै एखन तक। प्रशासन आबै वाला सामने। इसका मामला है, कोई घरेलू केस है पुराना, वो कहता है जो उसी के लिए जो हमको फैसला न्याय चाहिए। अच्छा, उसके लिए वो प्रशासन को मांग कर रहा है, जो सब आइए प्रशासन तब हम उतरेंगे। रामदेव जी सही सही बताइए। हाँ, हमको देखने चाहिए होकर घर जाकर। वही बात तो हम बोल रहे हैं, जो प्रशासन वो जो सब आ जाएगा उसके बाद उतर जाएगा, उसका मांग यही है। उसका मांग यही है। बोला जा रहा है कि उनको कोई जबरदस्ती रोड नहीं बनवाने दिया गया, बोल रहा है, मगर ऐसी कोई बात नहीं है। अच्छा, वो फैसला हो चुका है। हाँ, इससे पहले कम से 2-3 महीने पहले जो है सब फैसला हो चुका है। अच्छा, मगर फिर भी अब इसको क्या अंदर में है, वो क्या चल रहा है, वो तो प्रशासन से बात करेगा ना ये। तो देखे रहल छै प्रशासन लगातार कार्यरत छथिन, लगातार प्रयास कऽ रहल छथिन, मुदा हुनका से कॉन्टैक्टे नहि भऽ रहल छै, संपर्के नहि भऽ रहल छै। भऽ रहल छै, अच्छा भऽ रहल छै। उनका कहना है कि उनको किसी केस में फंसा दिया गया है, उसका जांच होना चाहिए और जांच के उपरांत जो संबंधित व्यक्ति है जिन्होंने उनके साथ गलत किया है या उनको गलत केस में फंसाया है, उन पे कार्रवाई हो, उसके बाद मतलब वो नीचे आ जाएंगे। तो अभी उनका डर है, अभी नहीं नीचे आएंगे क्या? अभी तो मना कर रहे हैं, लेकिन हम फिर से प्रयास करते हैं। उनका यही है कि जिन जो लोग भी उन पे गलत केस किए हैं वो लोग केस वापस लें और उनको न्याय जमीनी मिले। विवाद को लेकर है क्या? नहीं, जमीन से संबंधित मुझे कुछ ऐसा नहीं बता रहे हैं। उनका शायद किसी तरह का मारपीट वाला मामला है कुछ दिन पहले का, ऐसा वो बता रहे हैं। इस पे आपका जमीन आगे से संबंधित अभी अभी तक मुझे कोई सूचना नहीं दी है। आगे का क्या आपका रहेगा प्रयास? अभी प्रयास कर रहे हैं और भी, ताकि वो नीचे आ जाए और उनका जो भी है हम लोग समाधान कर सके, है ना। संबंधित व्यक्ति को बुलाने का भी प्रयास कर रहे हैं हम। देखिए जी, वो जो जितने लोग थे उनको एक बार बुलवा लीजिए ना, जो जैसे या सुपौल जहाँ पे भी है। इसका बाप भी उसी के साथ गया, कैलाश यादव के साथ है। कहाँ गया? सुपौल। इनके पापा नहीं है यहाँ पे? इनके चाचा कहाँ गए? कहाँ पे गए इनके चाचा? इसका भाई ही है, हम तो उनका बड़े भाई हैं। हाँ, इनके भैया हैं आप तो। क्या प्रॉब्लम है इनको? तो कुछ नहीं है, अब आगे क्या बता बताने। क्या घर में कुछ विवाद वगैरह हुआ है आप लोग का? तो अचानक क्यों चढ़ गए हैं वो पुल पे? पता नहीं, यही तो हम तो डॉक्टर के पास गए हुए थे, सुपौल गए थे। उतरेगा तब ना कोनो बात के पूछा जाएगा। कुछ बातें नहीं, कुछ बता नहीं रहे हैं। जिसके साथ इसको मुखिया जी जिनका नाम बताए वो उनसे पूछिए वो लोग कौन है। अरे जिससे झंझट हुआ है ना, कैलाश यादव का लड़का से झंझट एक्सीडेंट हो गया, इसका पिताजी सब आदमी है बिरौल में। हाँ, ये हम उनको बता दिए हैं, लेकिन वो मान नहीं रहा है, वो बोल रहा है यही है गाँव। नहीं, बिरौल में है टोटल। गाँव में है तो बुलवा दीजिए। गांव में ताकि तो एक उनको हम- वशिष्ठ यादव है सिर्फ। वशिष्ठ यादव जी को बुला लीजिए कम से कम। ये तो है, ये तो है। आप हुए वशिष्ठ यादव जी, आपसे कुछ हुआ है उनको अनबन? नहीं नहीं, कुछ नहीं हमसे हुआ। जो हुआ था समाज का अंदर में, हाँ। मुखिया जी का साथ में हम सब। हाँ। एक बार उस पे बात करवाइए इनको, बोलिए कि आ गए हम। देख ही रहे मैम। जी वो आपसे भी वो चाह रहा है कि आप लोग आ जाएं यहाँ पे सामने, तो एक बार आप उनको बोलिए कि हम आ गए हैं वशिष्ठ जी को। ठीक है, एक बार बोलिए उनको, हो सके उनको लगे। चलि रहल यऽ सीओ में हम बात केलखिन हन, हिनकर कोनो केस के लए कऽ विवाद छलै, जाहिमे हिनकर सबके मतलब यानी कि जे जे आरोप छै, जे कहैके मतलब हुनका जे छै से सजा नहि भेटलै हन कोनो केसमे लए कऽ, हिनका फंसा देल गेल छै। तऽ ओहि चीजके लए कऽ कनि से मतलब जाँच कयल जाय और ठीक छै, और ओकरा जे छै से पूर्णतः न्याय देल जाय। तऽ बाँकी जे छथिन प्रशासन कहि रहल छथिन जे अहाँ नीचाँ उतरू, अहाँके जे छै से सभटा बातके सुनल जेतै और अहाँके जे पक्षमे हेतै से फैसला कयल जेतै, जे यदि उचित फैसला छै। मुदा ई समझैके प्रयासमे बिल्कुल विफल भऽ रहल छथिन। ओ किछु भी नहि समझैके काम करै छथिन, नीचाँ आबैके लेल तैयारे नहि छथिन कोनो भी हदसँ लए कऽ। प्रशासनके लगातार प्रयास रहि रहल छै, लेकिन बिल्कुल भी नीचाँ आबैके लेल तैयार नहि छथिन। आखिरकार प्रशासन कार्यरत छथिन, अपन देखे रहल छी। बाँकी ओ ऊपरमे छथिन, हुनका तऽ बस बैठल छथिन लगातार। 5.5 घंटा भऽ गेलै एखन, और 5.5 घंटासँ ऊपरमे छथिन। स्थानीय लोग सेहो परेशान छथिन। देखियौ जे एतै कि नहि एतै, नीचाँ हेतै कि नहि हेतै। बाँकी आब एतुका स्थानीय ओहिसँ केससँ जुड़ल जे व्यक्ति छथि एखन प्रेजेंट गाँवमे, हुनका मुखिया जी बजाबैके काम कऽ रहल छथिन। आब ओ एतै नीचाँ तब ने काम भऽ सकैत हेतै, तऽ हेतै, नहि तऽ देखल जाय। तऽ अहाँ सब देख रहल छलियै, एनाही लगातार जे छै से प्रयास एनाही भऽ रहल छै बिहारमे। लगातार कोनो भी चीजके लए कऽ तुरन्त टावर पर चढ़ि जाइ छै तऽ केओ पोल पर, खाली आत्महत्याके जे छै से प्रयास कऽ रहल छै। आखिर ई प्रशासन व्यवस्थाके सुधारैके काम करू और जे भी छै एहिमे मतलब जिनकर भी गलती छै या जे भी हुनका तरफसँ आरोप लगाओल जा रहल छै, ओकरा पूर्णतः जाँच करू, इएह प्रशासनसँ मांग रहतै। बाँकी अधिकसँ अधिक वीडियोके शेयर करू और लाइक शेयर करैत रहू। जय धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। हम राजा बाबू ठाकुर अपन सहयोगी हरिओम कश्यप के साथ।